समिति द्वारा मिथिला राज्यके जे मांग कयल जा रहल अछि ओकर अध्यक्षता करैत आओर मिथिला राज्य संघके राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बैजू चौधरी जी एहि कार्यक्रम में उपस्थित छथि। पूर्व सांसद और मिथिला राज्य के पक्षधर नेता आदरणीय महाबल मिश्रा जी एहि कार्यक्रम में उपस्थित छथि। एहि कार्यक्रम के कर्ता धर्ता प्रोफेसर अमरेंद्र झा जी, फूल बाबू जी, मिथिला संघ विद्यापति संघ के अध्यक्ष बैजू बाबू, विजय चंद्र झा जी और उपस्थित समस्त मिथिला गणवासी लोकनि, आइ बड़ी प्रसन्नता भऽ रहल अछि अहाँ लोकनिक बीचमे आबिके जे हजारों कोस दूर पर मे आबिके हमसब मिथिला राज्यके मांग कई वर्षसँ कऽ रहल छी और मिथिला राज्यक मांग आइसँ नहि भऽ रहल छै। विस्तार से बैजू बाबू बतलेला है जे माँ सीता जनक जननी जे छलखिन हेँ ओहि समयसँ मिथिला राज्यके मांग छै और ओहि समयमे मिथिला राज्यके नामांकन भेल छै जे मिथिला राज्य होइ।